सुख दुख काटी भोला हो, सासुरे में रहबै बाबा हो, सासुरे में रहबै, नैहर के मान बढ़ेबै ना हो, नैहर के मान बढ़ेबै ना। भल है नून रोटी खेबै, जिंदगी है बितेबै ना हो, भल है नून रोटी खेबै, जिंदगी इहे बितेबै ना। एहिमे गई गेताई गेताई, आहा, पेट में केना ना होय लागल, कमाई गई, आह, दर्द होय लागल बाबू। आह, की बनल कतिया कतिया माई गई। आह, कतिया कतिया, बाबू मैं गए, बाबा क्या लगा, बाबा पेट भर दुखाया कि मैं गए। की भेलै हिनका? देखिए कनी भौजी, भौजी, की भेल? ये भय ये दर्द के मारे मर रहल छी, पेट में बड़ दर्द भऽ रहल। उठू जा, उठू भौजी, कनी पानि पी ले। उठू ना, उठू ना। ये भय ये बड़ दर्द भऽ रहल है ये। कनी पानि पी, कनी पानि पी, कनी पानि पी। लगा नहीं बचब, मर नहीं, जाएब, नहीं, कनी मर पानि जाएब। पी ले। की भेल? बहुत तेज दर्द हो रहा है। पेट में बड़ दर्द भऽ रहल है, नहीं लगे हम बचब, मर जाब लगे है। भौजी, कनी ऊपर आओ ना, चौकी पर आओ। उठो, उठो, कनी होश करो, होश करो, होश करो ना, होश करो, होश करो, होश करो, कनी होश करो। ई तऽ चौपट्टी वाली के अंगना से आवाज आबि रहल है। पैर ऊपर करो। केताय केताय, ई तऽ मनसुखा है, ई चौरापट्टी वाली है। केताय केताय, एकरा अंगना में देखी ने केना भरि पाजा के पकड़ले है। हम नहि जानै छियै कि मौगी ढंग धैली है। आँय, अपन भुटवा साँइ के कतौ भेज देलकै है, आ देखो ने मनसुखा के केना भरि पाजा के पकड़ले है। छुद्री मौगी सब, अपना से से मोन नहि भरे, दोसरा मर्दावा के केना पजिया के रखले। दूर। भौजी, भौजी, 5 मिनट रुकू, 5 मिनट, हम डॉक्टर साहब से दवाई लेने आबै छी, रुक जाओ। नहीं नहीं, कतौ जाओ। भौजी, हे, रुक ठीक जाओ। भऽ जेतै। हे, नहीं नहीं नहीं। ठीक भऽ जेतै। आबै छी हम दवाई लेने, आबै छी दवाई नहीं लेने। बुआ, बुआ ये ठीक भऽ जेतै, छोड़ दियौ, हम नहीं जाओ। आबै छी भौजी, भौजी, 5 मिनट में बस, तुरंत गेलियै, तुरंत आबै छी हम, गेलियै आर आबै छी। नहीं जाओ। भगवान, की भऽ गेलै, की भऽ गेलै? मनसुखा बुआ, छोड़ दियौ ना, मैं गई, ओ बाबा। हो हो, खाद पर का सब्जी बिकाई छै ना, खाद पर का सब्जी बिकाई छै ना, अपन खेती के सब्जी जुआई छै ना हो, अपन खेती के सब्जी जुआई छै ना। आइ काल्हि के लोक सब खाद पानि पर का सब्जी जे बिकाइ लए आबै छै गाँव घरमे, ओ खरीदै लए मारि करै है, अपना खेतीमे जे उपजा के सब्जी खायत से नहि होइ है। आँय, आइ हमरे कनियाके देखलक, खाद पर का सब्जी खरीदै लए मारि केने रहत, आ अपना खेतीमे जे सब्जी सब जुआइ जुआयल जाइ है कन, तकरा ओकरा धैने फिकर नहि है। आँय, बुझ, तेहन तेहन लोक सब भऽ गेलै, तेहन तेहन लोक सब। यौ चुनालाल बौआ, एतऽ आबू ने। हँ हँ, बमापुर वाली भौजी, की? कतऽ गेल छलियै? गेल छलियै, देखै नहि छियै, तरकारी सबटा जुआयल जाइ है कन, घिरा सब देखै छियै। आ हमरा कनियाके कनको चिन्ता फिक्र नहि है कन कि खेती बाड़ी देखै लए जाउ, कतऽ सब्जी रोपल यऽ, कतऽ की फड़ल यऽ, नहि फड़ल यऽ, ओ सब देख के हम तोड़ि ली, से नहि हैत। आ खाद पर का सब्जी बिकाइ लए आयत तऽ ओ खरीदै लए मारि केने रहत। केना घर से निकलत? ओकरा अपना ऐश करे से फुर्सत मिलत तब ना घर से निकलत। है, केहन बात बजै छियै ये? आँय, हमर कनिया ओहन ओहन नहि यऽ। बुझलहुँ कि नहि एहन तहन बात बाजल नहि अहाँ जे देखलियै सेहे बजै छी बुझलियै ने मनसुखा बौआ के साथ भरि पाँजा के पजिया के आ सुतल छला खा अब दर्द आराम यऽ ने हाँ ये बुआ अहाँ गोटी देलियै खेलियै वैसे कनि आराम बुझाइ है आब ठीक है ठीक है ई लिअ दवाइ जेना जेना अहाँके बता देलहुँ यऽ टाइम टेबुल ओना ओना अहाँके दवाइ खाएके यऽ अच्छा ठीक ठीक है ना राखू आ बिसरबै नहि खेनाइ नहि तऽ आओर दर्द बढ़ि जायत अच्छा ठीक है नहि बिसरबै ठीक है भौजी तऽ हम चलै छी अच्छा ठीक है जाओ लेकिन बौआ हे हाँ भौजी आबैत रहब की हाँ जरूर जरूर आबैत रहब अहाँ हाँ भौजी आयब जरूर आयब जरूर आयब अरे बेटा करब नहि बिसरब नहि बिसरब भौजी चलै छी ठीक है ना दवाइ खा लेब टाइम टेबुल हाँ हाँ हे भगवान तोरी के बम्मा पुरवाली कोनो झूठ नहि हमरा कहलक आँय, अखन हम अपना आँखिसँ देख गेलहुँ कि ई छौड़ा हमरा अङ्गनासँ निकलल हन जरूर कुछ ने कुछ बात छै ताहिके चलते ई मौगी एकरा अङ्गनामे बचबैया आबि गेलहुँ अहाँ किया और देर लगैतहुँ नहि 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 कहू मिलैमे हम कोनो डिस्टर्ब कऽ देलहुँ की मिलैमे ई की बाजि रहल छी अहाँ यौ चुप ई की बाजि रहल छियै तू के बुझै छियै मर्दाबा घर से निकल जाए तऽ हम उदाम भऽ गेलहुँ उदाम भऽ गेलहुँ छोड़ा मनसा के तू घर में घुसेने रहबे अहाँ कथी बाजि रहल छियै खामोश एक लबज नहीं आगे बढ़ अरे हम कहलहुँ हमरा किछु नहीं है लेकिन कनिया हमरा लक्ष्मी मिलल लक्ष्मी मिलल लेकिन तू एक नंबर तक कुलक्ष्मी छा कुलक्ष्मी डाकनी छा यौ अहाँके की भऽ गेलै की बाजि रहल छी हमरा कुछो समझ में नहीं आबै की अहाँके कथी कहि देलक ओनाहिते तोरा समझ में कुछ नहीं एतू हमरो ने लोग के बात पर समझ में आबै छै लेकिन आइ अखन हम अपना आँखि से देखलहुँ तकर बाद समझ में आयल कि की बात छै आखिर अपना आँखि से देखलहुँ कथी देखली अहाँ आय यौ कथी देखली अहाँ चरित्रहीन औरत एक नंबर के तू चरित्रहीन छै पागल तागल भऽ गेलै क्रिया चरित्र दैबो न जाने सही में कहल जाइ छै औरत के क्रिया चरित्र दैबो न जाने यो हम दर्द से मरि रहल छी अहाँ की बकर बकर कर रहल छी चुप बहाना नहीं बना जल्दी से निकल हमरा घर से निकल। ये चल निकल। ये की कर रहल छी पागल तागल भऽ गेलै कि की आके कथी कल लगे मैं गे हाँ हम पागल हो गेली कथी करै चल छी निकल। अहाँ हमरा घर से निकल पहिले एहन चरित्र औरत के हम नहीं घर में रख सकै छी एहन कुलक्षणी के हम घर में नहीं रख सकै आखिर बात की कम से कम बात तो बता छी। चल निकल जो निकल जो हमरा घर से ये कथी है कैला हमरा घर से निकाले छी आखिर हम की गलती के लिए की गलती केले एते बड़का गलती कर रहल छै अंगना में रास लीला मना रहल छै आँय आ हमरा से पूछे छै की बड़का गलती केलियै खबरदार आज तारीख के बाद तू हमर अंगना आबै के कोशिश नहीं करी है ओकरा अंगना निकल जो। हम कतऽ जेबै कतऽ जेबै हम अरे जहाँ जाय के हो तहाँ जो हमेशा हमेशा के लिए ये दरवाजा तोरा लिए बंद हो जो तो से यो नेबो नहीं चुआ जाता से नहीं तो भाग जो सो जाई ना उठबा कपार फाड़ देबो। हमरा सामने में रहबे का कपार फाड़ देबो अगर तू है घर में रही तो तोहर नहास है घर के पूजा कर तोरा नहास के कहे तो से सजना कहे तो से सजना ये तोहरी सजनिया पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मगन अपनी धुन में रहे मोरा सैया पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं बदरिया सी बरसूं, घटा बन के छाऊं, बदरिया सी बरसूं। हो बदरिया सी बरसूं, घटा बन के छाऊं, जिया तो ये चाहे तो है अंग लगाऊं, लाज निगोड़ी मोरी रोके है पैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। किया कान छ बेटी? नहि कान, नहि कान बेटी, नहि कान। एतेक तू चिन्तामे किया रहै छै? हमरा विश्वास छै बेटी, जरूर पाहुन एथुन, जरूर एथुन। तोरा चिन्तामे देखै छियै हम केहन भेल जाइ छी, तोहर बाबूजी केहन भेल जाइ छै, से नहि देखै छै? हेयौ, कनि दाइके अहाँ समझा दियौ ने, नहि समझै छथि। बेटी, बेटी, किया कानै छी एते? जाके समझा दिए न मामी के। नहीं बाबू, तू नहीं जा, नहीं जा तू। कानैत कानैत चेहरा तोर हो गेल बेटी। बाबू, की करिए? जब हमरा किस्मत में खाना के लिखल छै तो हम की करिए? और वो नहीं तो भी इंसान के रिश्ता के कदर अपने होवा के चाहिए। जरूरी नहीं चाहिए कि कोई उनका समझे थे तब उनका समझिए थे। अगर ओकरा मन में हमरा प्रति कनको प्रेम होते ना, हमरा प्रति कनको उनका मन में अगर दया होते, तो बाबू वो अपने आए थे, केकरो कहे के जरूरत नहीं पड़ते। ए बेटी, तू गलत नहीं छे, कोई औरी नहीं उठा सके छे। आइयो यौ, कथी ला दारू पी पी के अपन देह खराब करै छी यौ? ए मौगी सब धोखेबाज है। हाँ, धोखेबाज है। गेल तऽ है मौगी नहीं ना, चार गो यरवा भतरवा लेके ऐश करे था। अहाँ एतऽ पर दारू पी पी के देह गलेले जाओ। मर जाएंगे हम, मर तऽ मर जेबै तऽ ओकरा कथी होत? ओकरा कुछो नहीं हैत, जीवन अहाँके खराब भऽ जायत, बुझलियै कि नहि? हमर सलाह मानू तऽ ओकरा छोड़ू आ घर बसा लिअ अहाँ अपन। अरे घर कौन बसाएगा? अब घर नहीं बसाएंगे बोले, घर नहीं बसाएंगे। तऽ किया सारी जिंदगी अंते करैत रहब? दारू शराब पी पी के अंते नटंकी करैत रहब, से कहू ना? आँय? भौजी, क्या कहने का मतलब है अब? हमर कहे के मतलब है कि अहाँ बियाह कर लू दोसर, उ मौगी के गोली मारू आब, बुझलियै ना? बियाह कर ले? हाँ। बियाह करके लाए, फिर ऐसा ही मौगी करे? यो जरूरी नहीं कि सब एके रंग भऽ जाए है, बुझलियै कि नहीं? अहाँ करबै बियाह से कहू। भौजी, आप कहती हैं तो हम बियाह करने के लिए हाँ, तैयार तऽ हैं। हमर छोटकी बहिन है, बुझलियै? अहाँके बियाह ओकरे से करबा देब। आपके छोटकी बहन से? हाँ। तो ठीक है भौजी, हम बियाह जरूर करेंगे, जरूर करेंगे। चलिए, कहाँ से पे करना है तऽ बियाह? अहाँ राजी छियै? एकदम राजी हैं हम बियाह करने के लिए। अच्छा, तऽ ठीक हम है। बियाह करेंगे। तऽ हम अहाँके बियाह करा दै छी, बुझलियै ना? ठीक है। आ होश में रहू। देखी तऽ केना दारू शराब पी पी के केहन भऽ गेलखिन। कते नीक छलखिन पहिले। बौआ, एगो कहावत छै, घर फूटे गवार लूटे। जब एक पति के अपना पत्नी पर में विश्वास नहीं तो परिवार कोना चलेते, कोना चलेते परिवार, कोना परिवार आगे बढ़ते? पता है, पति भऽ कऽ हमरा पर तरह तरह के लांछन लगेलखिन। हमरा और अहाँ के बारे में एते गंदा गंदा बात कहै छलखिन। की बाजै छी अहाँ? हाँ बौआ, बौआ, रिश्ता के डोर ना बड़ संभल के लऽ चलऽ पड़ै छै, तब जाके परिवार आगे बढ़ै छै। कहीं कोई एनी ओनी तनाव पड़ै छै ओहि डोर में तऽ ओते रिश्ता खत्म भऽ जाइ छै, ओते टूटि जाइ छै, ओते पूरा परिवार बिखर जाइ छै। औरत बहने, हम घर से खुद नहीं एलिए, मारि कऽ पीट कऽ हमरा घर से बाहर निकाललखिन, तब जाकऽ हम एलिए। की भऽ गेलै भैया के दिमाग के? की भऽ गेलै आखिर? ओ की सोचे है की नहीं? हाँ? आ दोसर आदमी की पढ़ा देलकै, की कहि देलकै? आ छोट सिन बात ले अहाँके मारलक। आ ई की, अरे देवर भाभी के तऽ पवित्र रिश्ता होइ छै, आ से ओहि रिश्ता के कहलकै एहन छी, एहन घिनौना बात सोचते भैया हमरा विश्वासे नहीं होइया, विश्वासे नहीं होइया भौजी। भगवान, की दिमाग में भऽ गेलै भैया के? की घुसि गेलै दिमाग में? भौजी, एना करै छी, हम जाइ छी हम भैया के समझाबै लए। नहीं बौआ, अहाँ हुनका कुछो नहि कहबै। रिश्ता की में की होइ छै ना, हुनका अपने आप समझऽ पड़तै। कोई कुछो नहीं कहते। ओहि घर में कोना कोना के दुख काटि कऽ हम रहल छी, नून रोटी खा के रहल छी, से सब हुनका याद नहीं। और कोई जरा से की बात की कह देलकै, ओहि बात पर में हमरा पाते भर कैल साहब। अरे गांव के लोग तो होइए है कि देखलक कुछ और, कहलक कुछ और, आ अगला सोचलक कुछ और। कनी कनी गो बात ला भमंगर बता दे है, रहते कुछ और बात आ कह देलकै कुछ और बात। और नहीं तो लोग के तो और की, लोग के की बुरा है? दूसरा के घर फूट रहले है, दूसरा के तो कलेजा जुड़ेत है कि भने ओकर घर फूट गेलै। हमरा दोसर से मतलब नहीं है, दोसर से हमरा कोनो मतलब नहीं है। अरे हुनका हमरा साथे जिंदगी बितावे के छै और हमरा हुनका साथे, तो एक दूसरे पर विश्वास खुद करे के चाही ना। से कहाँ से आके रहते ओकरा, कहाँ से से आके रहते तो एना नहीं करती थे। पहले कोई बात के जानती थे, बुझती थे, सोचती थे, तब कदम उठेते। कि कोई कह देलक, कान फूक देलक आ मुँह उठा के अहाँके मारलक पीटलक, घर से बाहर निकाल देलक, लेकिन एनो कोई तुक भेलै हन? हम नहीं चाहे छी कि हुनका कोई कुछो कहे। देख लेबै अहाँ, एक न एक दिन हुनका ई रिश्ता के अहमियत अपने आप पता चलते और वो खुद हमरा पास अपने से चल के अयथिन कि हाँ चलू, अपना घर चलू, हमरा से बहुत बड़ा गलती भेल। वो एक न एक दिन अपने आप अयथिन। हेलो मौसा। आ बौआ चुना लाल, गोर लगै छियै मौसा। अच्छा, नीके रह, नीके रह। की बात चुना लाल? कहलिया की मौसा, हम बियाह करे ला जा रहल छियै। बियाह करऽ लेल? हाँ हाँ, दोसरा बियाह। से किया? अरे आई दुआरे ओहि मौगी छला, ओ मौगी एक नंबर के चालि चलन ओकर खराब छलै, ओकरा मारि पीट के हम बेला देलियै, ओकरा छोड़ि देलियै हम। ताहि दुआरे हम सोचलियै दोसर बियाह कऽ के अपन घर बसाबू। बौआ, ई सब काज ठीक नहि छौ। वएह कनिया के जे छै से समझाही बुझाही। एहे, एहन ओहन बात रहितै तऽ समझाइयो दैतियै, ई तेहन बात कऽ देलकै तऽ हम ओकरा केना समझा सकै छियै ओ मौसा? हैं? ताहि दुआरे हम अखन हम जा रहल छी श्यामा माई मंदिर, ओतहि हमर बियाह हेतऽ। तूहो अइह कनि ओन्ने से, बुझलह? अच्छा ठीक छै, हम समय निकालि कऽ अबै छी। हाँ हाँ, आबा, हमरा बियाह में रहबहक तऽ तू ठीक रहती। राखै छियै मौसा। ठीक। हाँ ठीक छै। भगवान, अहाँ तऽ सुनै छी विवाह करै छी, कखनो न हुआ दे विवाह। एते हिम्मत भऽ जात अहाँके विवाह करे के? ए, हमको कौन रोकने वाला है बियाह से? कौन रोकने वाला है? हम रोकेंगे। ए, आपको बेटी का हम छोड़ दिए हैं। कैसे छोड़ दीजिएगा आप? कैसे छोड़ दीजिएगा? खेल में आके टोपी है, छोड़ दीजिएगा? अच्छा, तो मतलब आपको बेटी भेजा है यहाँ पे? नहीं, बेटी भेजा है ना? अरे कितनो आप कुछ कहिएगा, लेकिन हम आपको बेटी के लाने वाले नहीं हैं हम। अब हम उसको त्याग दिए हैं। अब कहीं न लाएंगे हम, दूसरा ब्याह कऽ के अपन घर बसाएंगे, समझे कि नहीं? पंचायती बसाएंगे आपको। ए जाइए जाइए, जो करना होगा कर लीजिए। तो पता चलेगा आपको अच्छा, क्या हो जाइए रहा है ना। समाज का राय से। हाँ तो जाइए, जे जे समाज के बैठाना है बैठा लीजिए। अरे हम हैं गवाह देने वाले। नहीं तो हम जाइए केस यहाँ। कर देंगे, शिकायत है। अरे विवाह विवाह ही रह जाएगा। अरे केस करिए, कोर्ट कचहरी करिए, जो करना होगा कर लीजिए, हम फरियाने के लिए तैयार। नहीं हम जेल में सड़ा देंगे तो फिर कथी ले। ओ कादल हुआ नहीं है। हमको का? हमको सराइएगा? आपसे बेसी औकात है। चलिए जाइए। क्या खबरदार। बुझी है? हमरा बियाह है रोका, बियाह के रोकने का कोशिश मत कीजिए। रोक नहीं तो देंगे। सीधे बूटी बूटी काट देंगे, लहासों तक न पहुंचने आपको तो देंगे। भाई विवाह करने जाइएगा तो रास्ते में काट के दे देंगे। देख लेंगे, फरिया देख लेंगे। लीजिएगा तो। जाइए यहाँ से, बेसी तुम की नहीं क्या जाइए। तुम की? जाइए, है। अथी नहीं करिए। लबर लबर नहीं आप बोलिए। लबर लबर नहीं करिए। धांस देंगे अखनी हम, धांस देंगे क्या अखनी। बुझ रहे हैं? क्या समझते हैं आप? क्या समझ रहे हैं? है? समझते हैं कि नहीं कि फरसा निकाले अखन दे? आपसे पहले फरसा निकाल के धांस देंगे। दिखा दे। फरसा। दिखा दे। हाँ दिखाइए क्या ताकत है, दिखाइए। दिखा दे। फरसा दिखा दे हमको। बुढ़ारी में हड्डी नहीं तोड़वाइए हमरा से। आपको नहीं तो क्या- कहियो जुर्मो नहीं करेगा कोनो। बुढ़ारी के हड्डी कौन बुझ रहे ताकत? जबान है तो क्या है? आपके हेन हेन के आगे पीछे रखते हैं। नहीं। जाते हैं कि नहीं जाते? क्या जाते? फिर जाते जाते हैं कि नहीं देखते हैं। देखते हैं मुंह भेज में। देंगे सो दे रहा हूँ। ओइसे पहले भेज भेज दे, देंगे। भेज देंगे अखन दे। विवाह विवाह ही रह जाएगा, सोच सोच लीजिए। रुकावट करने आए हैं। रुकावट नहीं हम करेंगे। अरे कहे ना, जो करना होगा कर लीजिएगा, जाइए वो यहाँ। गाय तो है नहीं। जाइए। एगो के रखने के और दूसरा कर रहे हैं। हम करेंगे। हैं? अरे ये अपना बदौलत करते हैं, किसी का बदौलत नहीं। कखनो न हुआ देंगे, देख लीजिएगा। बन चलित्र औरत का हम नहीं रखते हैं। आप है चलित, हमको बेटी नहीं है चलित। चुपिए। माँ चलित आप है। एक नंबर के कुकर्मी है आपका बेटी। आपको आप बात है करते हैं। कुकर्मी आप हैं, हमको बेटी नहीं है। जते हमार बेटी के बोली नहीं खाई तते आपको नहीं है बोली। चुपिए। क्या चुपिए? अरे जिसको दामन में दाग लग जाए उसको हम घर में रखेंगे। कथी कहता दाग? ना है कहावत में, जब सीता रहते कहल में तो रखबै महल में, आ जो सीता नहीं रहते कहल में तो निकालबै महल से। ओकरा कहियो ने हम राखि सकै छियै। ताहि दुआरे कहै छी चलि जाओ ओतऽ से चुपचाप। नहीं रखिएगा। नहीं तऽ हाथ उठा देब हम अहाँ पर। नहीं रखिएगा कैसे से देख लेंगे ने, करके देखा दीजिए हमको ताकत है। ठीक है, जो नहीं करना हम होगा। कहे दफना देंगे तो फिर कथी ले। दफना दीजिएगा हमको, देख लेंगे। देख रहा। अरे जिस दिन दफनाइएगा उस दिन हम सोच लेंगे। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, सोच लीजिएगा। जाइए। बात करता है। बात करता है। लबर लबर नहीं। लबर लबर आप नहीं बोल सकते हैं। ए? ज्यादा खून नहीं लगाइए। क्या समझते हैं? क्या समझ रहे हैं? सोचे साठ के हम सोचे मार देंगे। आपको नहीं मार देंगे। कोई काम नहीं देगा यहाँ आपको का कोई काम नहीं कोई देगा। काम नहीं देगा, से समझ लीजिए। आपको समझ लीजिए जाते। नहीं तो निकल जाइए हमारा अंगना से, निकल जाइए। नहीं निकलेगा भी। नहीं विवाह कर- नहीं करेंगे। एकदम सोचे मुंह में फाड़ उलाट देंगे। देंगे। धांस देंगे खंजा। आपको का धांस देंगे, से बुझ लीजिए। क्या समझते हैं? आप क्या समझ रहे हैं? लबर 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 लबर। है तखन से। लबर लबर आप बोल रहे हैं। विवाह कर लीजिएगा, इतनी हिम्मत हैं? खेल में आके टोपी है कर लिया शादी, भगा दिए हो गया करिए। कैसे हम होने देते हैं शादी, दिखा देते हैं। जे दिखा देते हैं, हमरा दिखाएगा हमरा। तुम तुम करे ला यार छल, तुम तुम करे ला। अरे हमरा कोई नहीं रोक सकैया बियाह करे से, कोई नहीं रोक सकैया। जे करे के हेतै कहलहुँ, हम फरियाबै ला तैयार छियै। केहन केहन लोग सब आइ काल्हि के भऽ गेलै हन, दोसर के बात पे अपना परिवार के छोड़ दै छै। अब चुनाव भैया के देख लहक के लोग की कहि देलकै और भौजी के भगा देलकै वहाँ से। अब भौजी बेचारी कते कानै छलै, देख के हमरा माया लागि गेल। जल्दी चलू बौआ यौ, हमर बहिन तैयार होके बैसल यऽ, बुझलियै? हो ये भौजी चलते तऽ छियै, चलू ना चलू ना जल्दी चलू। चुनाव भैया ओ ई दूल्हा वाला पाग पहिर के कहाँ चल रहा हो? ओ चुनाव भैया खबरदार मनसुखा, तू हमरा टोकि नहि सकै छै। हाँ? टोकि नहि सकै छै। अरे जहाँ जाइ छलै तहाँ चलि जो, हमर रास्ता रोकै के कोशिश नहि कर। तू तऽ हमर जिंदगी खराब कइए देले। हाँ? आब तू की चाहै छै रे? और जिंदगी खराब गलत। करै लए चाहै छै? हम तोहर जिंदगी खराब कर देलियौ आ जिंदगी तू खराब केलक भौजी के, आ ये चुगलखोरनी के वजह से। है हम की चुगलखोरनी केलियै? अहाँ हमरा बारे में किछु बाजि नहि सकलियै, कहि दै छी मुंह सम्हार के बाजल करू। अहाँ मुंह सम्हार के बाजल करू, चुगलखोर नहीं कही के। अहाँ की देखलिए? अरे अहाँ के बजै छै आइ घर फुटक गेलै। जे अहाँ के बजै देखली छै से बजली, जेहे देखब सेहे ने बजब। की की देखलिए अहाँ बाजू तऽ, की देखलिए? की नहीं देखली? की देखलिए? आय ओनाही चौरा पट्टी वाली के साथे गर्दन में गर्दन जोड़ के अहाँ बैसल छलिए। बस इएह देखलिए, इएह देखलिए ना, ऐसे आगा नहीं देखलिए ना। हाँ रे, आगे हमहूँ देखलियो तोरा जे तू हमरा अंगना से निकल के बाहर भागले। भैया भैया ई तोरा की कहलका आ तू की देखलहक? तोरा सबके नहीं मालूम हकीकत, हकीकत नहीं मालूम था। अगर जब हकीकत नहीं मालूम था तो चुप रह, जरा कि नहीं? हे, तू की हकीकत बतेबे रे? सुनै कथी जाइ हकीकत? छहक तऽ सुना, हम वहाँ से गुजरै छलहुँ, जाइ छलहुँ काम पर, देखलियै भौजीके अंगनामे आ दर्द के मारे चूल्हा लग कर राति। हम एम्हर ओम्हर देखली कोई नहीं, दौड़ के गेली भौजी से पुछली की भेल, तऽ कहलक बहुत पेट में दर्द होइया। उठा उठा के चौकी पर रखलहुँ आ तब हम जाके तुरंत दवाई डॉक्टर यहाँ गेलहुँ दवाई लाबे ला। बस इएह ने देखलियै जब उठा के चोर रखल। पकड़ा जाए है ना तो ऐसा ही बजै है, ए। बुझलियै ना? ए। ज्यादा इनका तसल्ली नहीं दियो। या बउआ चलू जल्दी, हमरा फोन पर फोन आवे, हमर बहिन तैयारी हाँ, हो के किया बैठल नहीं, है। किया नहीं, अरे किया नहीं, अरे तऽ अहाँ चाहै छियै कि एकर घर फुटक जाए आ हमर बहिन के साथी भऽ जाए फ्री में, दू तीन लड़का जब मिल गया फ्री में भऽ जाए। औकात तो है ना बाप के, चुपचाप से बाप के जबान औकात तो है चलाए के नहीं। बजल करू, समझलियै ना? अरे अहाँ तऽ एकदम के कहै छी, उधर रामायण में के कहै छलै ना से अहाँ छी के के दूसरी के कहै, तऽ दूसरा के घर फुटकाबै छी अहाँ, ओकरा में अहाँ में कोई फर्क नहीं है। बउआ चलू। एक मिनट भैया, एक मिनट भौजी। अभियो कोई देरी नहीं भेल हन। अरे ओ गेल छलियै हम भौजीके देखै लए, मिलै लए, भौजी बहुत कानि रहल हन। अभियो आशा लगेने कि हमर घरवाला आयत, हमर घरवाला आयत, बुझलक कि नहि? अभियो सुधरि जा, बुझलक कि नहि? अभी कुछ नहीं बीतल हन, मतलब तऽ आगे जाके बहुत जिंदगी खराब भए जेतौ तोहर, सोच ल। मनसुखा, जते बात तू कहली वो बात सही है कि? एकदम 100 आना सही है, 100 आना सही है। यो बउआ चलू ना, अहाँ कथी चलू। ओकर बात करै छी? हट, भागलू कि नहीं भागलू? आ यहाँ के बात पर आबि कऽ आ भला बुरा अपना लक्ष्मीनिया भूख किसे किछु कहि कऽ मारि पीट के बेला देलहुँ। सब अहाँ के करनामा, सब अहाँ के करनामा है। देखियो भौजी, अरे कभी कभी तऽ आँखि के देखल भी झूठ भऽ जाइ छै। अरे गलत हमर कनिया नहि छलै, गलत हमही चलिए जे अहाँके बात पर आबि कऽ ओकरा मारि पीट कऽ बेला देलियै घरसँ बाहर। बहुत बड़का गलती केलियै हम बहुत बड़का गलती कऽ देलियै। आ बेचारा हमर ससुरो जी आयल छलखुन, हाथ जोड़ि कऽ कहै छलखुन, तैयो ओकरा हम उठा कऽ लेलियै, बजारि देलियै आ ओकर बातमे नहि एलियै। कहलियै कि नहि अहाँके बेटी गलत यऽ, गलत हुनकर बेटी कहाँ गलत, हमही साला का तऽ ठहरि गेलहुँ, गलत हमही ठहरि गेलहुँ। एना नहि करबाक चाही हमरा, एना नहि करबाक चाही। मनसुखा। हाँ भैया। कहलियो बहुत बड़का गलती हमरा से भऽ गेल। कोई बात नहीं भैया, अरे कखनो कखनो आँखि के देखल भी गलत हो जाइ छै, बुझलक कि नहि? हम हमरा कनी हमरा कनिया से मिला देना, चलो, मिला देना। किया भैया, ये तो खुशी के बात है कि बिछड़ल घर आज जुड़ते। चलो भैया, चलो चलो, रखा साइकिल में बैग, हाँ, रखा। मनसुखा, चल चल, हम हुनका से करे तो माफी मांग कऽ ओकरा बिदागरी कऽ कऽ लऽ कऽ चलि एबै हम अपना घर चलि। चल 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 जल्दी चल चल चल। दाय कते दिन तू पेटकुनिया दऽ के एना रहबह, घुटि घुटि के कानैत रहबह, हमेशा जिंदगी केना जीबह तू? नहि हेतऽ ने तऽ कहलियै बाबूजीके कहि के 2 कट्ठा जमीन जे छै ने से बेच बिकिन के आ तोरा दोसर बियाह कऽ देबौ। पाहुनके इंतजार कते दिन करबह तू? नहीं माय, नहीं, हम दोसर बियाह के बारे में सोच नहीं सकै छी। केहन बात तू करै छै? किया क्यों नहीं तो भी हम भारतीय नारी छियै, मिथिला के बेटी छियै, और मिथिला के बेटी जब एक बेर केकरो नाम के सिंदूर लगा ले ना, एक बेर केकरो नाम के मंगलसूत्र अपना गला में पहन ले है, तो दोसर शादी के बारे में सोच नहीं सके। हमरा हमरा से ई कहियो नहीं होतो, माफ करे तो हमरा। क्या क्या हम मिथिला के बेटी छियै, हम दोसर शादी के बारे में नहीं सोच सकै छियै। अब तो बस उनके नाम लग जीवे और उनके नाम लग मरबे, उनके नाम से अपन जिंदगी गुजार देबे। दोसर शादी के बारे में माँ हम नहीं सोच सकै छियै। अरे वाह वाह, कते नीक विचार यऽ अहाँके, कते नीक विचार यऽ। आइ लक्ष्मी सन के पत्नी के ऊपर हम एते बड़का लांछन लगा देलहुँ, भला बुरा कहि कऽ घर से बाहर निकालि देलहुँ। बहुत बड़का हम गलती कर चुकलहुँ, बहुत बड़का गलती कर। अहाँ से हम माफी मांगे लए एलहुँ, हमरा माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। दोसर के बात में आबि कऽ, बहकावा में आबि कऽ, दोसर जे भला बुरा कहलक ओहिमे आबि कऽ अहाँके हम बहुत दुख देलहुँ, बहुत दुख देलहुँ। ताहिके लिए हम माफी मांगै छी। आ बाबूजी, बाबूजी अहाँ तऽ हमर अपन छलहुँ। अरे दुश्मनो जे दरवाजा पर जाइ तऽ ओकरा कम से कम एक गिलास पानि दै, लेकिन अहाँ अपन भऽ कऽ गेलहुँ। अहाँके हम बहुत बड़का अपमान केलहुँ। की कहने छलहुँ? बहुत भला बुरा कहलहुँ। माफ कऽ दिअ बाबूजी, माफ कऽ दिअ। हम तऽ माफे कऽ देलहुँ। माय, इएह कहतू ना बेटीके जे हमरा माफ कऽ देतै आ बेटीके विदागरी कऽ दो। हम लै लए एलियै हन हिनका बेटीके, हम विदागरी कऽ के लऽ जेबै। माय, कहथुन ने कनि बेटीके। मेहमान, इएह बुद्धि तऽ अखन अहाँके भेल, लेकिन बादमे भेल ना। आ इएह बुद्धि पहिलेसँ रहैत रहए तऽ हमरा बेटीके एते दुख नहि ने अहाँ दैतु रहए। सही बात कहलियै माय, सही बात कहलियै। अरे कोनो बात रहे तऽ ओकरा तह तक समझी बुझी, तकर बाद कोनो बात करी। आइ कोनो बात हम बुझलियै समझलियै कुछ नहि, आ झूठो के ई लक्ष्मी संग के पत्नी ऊपर एते बड़का आरोप हम लगा देलहुँ। बहुत बड़का गलती केलहुँ। चलू ना, चलू ना, अहाँके हम नहि लए एलहुँ, माफ कऽ दिअ हमरा। बेटी, माफ कऽ दी बेटी। हाँ दाइ, पाहुन एलखिन, दूरा चढ़ि कऽ माफ कऽ दे आओर चलि जा अपन घर। भौजी, अरे मुँह की देखै छी? आब खुशीके समय आबि गेल। अहाँके कहने छलहुँ ने कि जाके हम भैयाके समझेबै। आब चलू ने घर खुशी खुशी। की मुँह देखै छी? भैयाके माफ कऽ दियौ ने। फिर हिनका कहि दियौ कि एहिके बाद एहन तरह के बात नहीं ना होता है। एहिके बाद कोनो तरह हमरा पर शक नहीं नहीं करता है। भौजी, आब सब गिला शिकवा एकदम खत्म भऽ गेल, खत्म भऽ गेल। आब खुशी खुशी अपन जिंदगी बिताओ। आब के बाद किछु नहि हैत, किछु नहि। अच्छा तऽ ठीक छै, तब हिनका साथे जाय ला हम तैयार छियै। ये ई भेलै ने बात, ई भेलै ने बात भैया। देखा भैया, आउ भौजी, आउ, चलू। अरे ए जल्दी सन तैयार भऽ जाओ तब, जल्दी चलू। चल मैं तैयार भऽ जाइ छी। ठीक छै, चलो बेटी चलो। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। आइ दोसर के बात में आबि कऽ हम अपना कन्या के ऊपर कते बड़का आरोप लगा देलिए, ओकरा मारि पीट कऽ घर से बाहर कऽ देलिए। लेकिन एना नहि करबाक चाही, बहुत बड़का गलती कऽ देलिए। अरे कोनो बात रहे तऽ पहिले सोची समझी, ओहि बातके तह तक जाय तब कोनो कदम उठाबी। ई नहि कि दोसर किछु कहि देलक आ ओहि बात पर लऽ कऽ अहाँ किछु से किछु कऽ दियौ, किएकि एक गलत कदम अहाँके जिंदगी बर्बाद कऽ देत।